अरे बाप रे बाप, हइये हमर प्यारी, हइये हमर राम दुलारी। जहने ते प्यार हमरा करबै तेहने ते हमर बाबूजी के करे पड़त, किया कि हमरा घरे हम ही छियै कि हमर बाबूए जियै की। बाप रे अहाँके बाप, बाबुओ जी यऽ? हम ही छियै कि हमर बाबूए जी, दुइये कोइ छी घर में। आ कहलू की जी। घर दुआर नीक तऽ यऽ ने? बाप रे बाप, ब्यूटीफुल घर अछि हमर, की कोनो दिक्कत नहि छै हमरा घरे में। के तऽ हमरा गर्मी एक पैसा नहि बर्दाश्त होइ बाप रे छै। बाप, अहाँके देनिया डोला देब हम की। अच्छा। गर्मी के अहाँ बात नहि करू, हमर बाबूजी बड़ा निमन आदमी छै, बड़ा सुंदर छै, अहाँ जे कहबै ने। हमरा अहाँके बाबूजी से कोन मतलब छै? अहाँ सब ना कहै छी अहाँके हम प्यार करै छी, प्यार तऽ अहाँ करबे नहि केलियै हमरा से कहियो, एक बागे बियाहे कए कऽ आनि लेलियै। अरे बाबू, हतार भए गेलै की। एक्शन। मुखिया जी, ई छोड़ा बड़ी खराब छै, इतने खराब छै। नहीं मारियो, लोग टोला पड़ोस लोग की कहता है सार जाता है। कथी लए मारै छियै ये? लोग की कहतै हम घर लोग की कहता है, ई हमरा से मुंह लगेता है। लगू ना, गोर लागै छी, गोर लागै छी, गोर लागै छी, गोर लागै छी। की कह टोला पड़ोस। तोरी का छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। गे तू ने कोन क्रीम लगाई छी, दिन पे दिन गोरे भेल जाइ छी गया? हक, ई तऽ खेनाइ के कमाल छी। खेनाइ के कम हमरा बुझा गेलै, तू हमरे साग तो चोरा चोरा के ने एहन भैंस जकाँ पथरि गेली, हमरा सफे मालूम भए गेलै हमरा। हक, नहि, ई गप नहि छियै। तऽ कोन गप छियै? ई तू नहि बुझबही कथी हम लोग खाइ छी से। तऽ हमरो कह ने, तऽ हमहूँ वएह खेबै कि हम देखी ने कनि कमजोर भए गेलियै की कह ने गे। तू कथी खाइ छी से कमजोर भए गेलियै? हम सब दिना ने साँझ के दूध रोटी खाइ छियै। तब तऽ एहन छियै। तऽ तू कथी खाइ छी? हम तऽ सब दिना रोटी दूध खाइ छियै। हँ गे, रोटी दूध में ने बड़े ताकत छै गे, तब केहन केहन लोग सब सार मोटा के फूलि जाइ छै रोटी। क्या माल है यार। लेकिन एक सेकंड बात नहीं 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 नहीं, बात बोल बात।